नहि टूटतै, तेहन टाइट कयने छै कि टूटबे नहि करतै। प्रसादी खा लेली? केहन लागलो? मैया की दाहिनी की। गाइजो गाइजो पूरी पक गयो रे। पूजा में बैठा है और गुस्सा करता है तो फल कहाँ से मिलेगा रे? नया कन्या नया बरबा बैसते है बाजी पूजा में। कते एकदम पैघ आदमी देखियो। Hello guys, good morning, happy Saraswati Puja, जय सिया राम, सरस्वती माता की जय। आइ भोरे भोरे सरस्वती पूजा भऽ रहल, तैयार भऽ गेली खोइछ भरऽ के लागी। नया नया सब चीज नया नया लगा लेली। गाइस, हम केहन लगै छी गाइस कहब? सिंपले कयने छी। और एकरा सबके देखियौ, हमहूँ सब तैयार भऽ गेल छी, मुँहो नहि देखाइ कते काल। मम्मी सब पूजा के लागी आयल है और हम अपन बेटी के देखा दै छी। बेटा, मेकअप करै छी बाबू? ओ बेटा, सरस्वती पूजा देखा आयल है हमर बेटी शूटिंग सेट पर नया नया कपड़ा लगा के। ई मेकअप करे तो ओहो मेकअप करी। देखी, आहा, आहा। एकर तर के कपड़ा किनका देख लै। तोहर के कपड़ा उ अथी वाला है, भात खाइ वाला कपड़ा। हाँ, अन्नप्राशन भेल छलै ने तऽ आइए लगेली। किनका दोस्त में खोलि देबी। रौदा उगते तब ने, मारे ठंडा है। देखिए झुमकी के। अभी हम तैयारी में नहीं। तो आब चलै छी गाइस, ओतऽ पूजा है, एतऽ भुजाइ है, प्रसादी भुजाइ है एतऽ। मारे कुत्ता और आइली कहाँ से? आय प्रसादी खाइ लए आयल होतै कुत्ता सब। देखियौ कुत्ता, कुत्ता सब देखियौ गाइस, प्रसादी खाइ लए कुत्ता सब आयल है। आलू तऽ है गाइस, पंडाल लागल हमरा सबके सरस्वती पूजा के। एहि बाजी बहुत ठंडा है गाइस, देखियौ ने हवा पर हवा चले है। या बहुत नीक रंगोली। एहि बाजी नया बरबा नया कनिया सब बैसतै। प्रणाम पंडित जी। हो जय हो। सरस्वती माता के मूर्ति, नया कनिया नया बरबा बैसते है बाजी पूजा में। हे मम्मी वा मम्मी, हमर बरबा के देखियो। ई बरबा तऽ हरदम धूसे बनल रहे, हरदम बुझाइत रहे कतऽ से पहलवानी खेल के आयल है। देखियौ तऽ काम करे वाला आदमी की करतै? आइ अहाँ सब दिन कामे करैत रहै छियै आइ। ओहो, देखियौ ने हमर केहन मुँह लगे हमरी। ए बाप रे भाई, सरस्वती बड़ा मुंह देखे। तो हमरा के देती तऽ? अहाँके मम्मी देतै। सामान सब हम नहि लेने छी। ओही में से लऽ लिअ ने, ओही वाला में हरदी छै, ये अथी छै। अच्छा, नहि, एके वाला दऽ नहि देबै। ओकरा बाँटि इहो जला लिअ सब। मम्मी मलाई पनि दिया। साथ ही साथ तऽ कोनो भी अपना सबके मिथिलाञ्चलमे मैथिलीमे कोनो काज करैसँ पहिले खोइछ लिअ पड़ै हइ जे सुहागन हइ तकरा अपनासँ बड़कासँ, अपनासँ बड़का सुहागनसँ। तऽ हम खोइछ लै छली मम्मीसँ। सरस्वती माता की जय। मैया की जय। सरस्वती मैया की जय। शारदे मैया की जय। सरस्वती मैया की जय। विद्यादायिनी की जय। हंसवाहिनी की जय। सरस्वती मैया की जय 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 सरस्वती माता के मुँह देखाइ भऽ गेलै। कते सुन्दर लगे माता। हाँ। चप्पल चप्पल दीबू। सरस्वती माता की जय करी जय। कते क्यूट स्माइल देखो बेटा। बसो बसो। सजावट कयने है गाइस। 1.5 घंटा 2 घंटा पहिने आनाइ के मतलब की? गे अनिसिया, गे मुँह देखो न, तू तऽ मुँहे नहि देखबै छी। गे अनसिया। अनिसिया, गठबंधन भऽ गेलै गाइस। नहि टूटतै, तेहन टाइट कयने छै कि टूटबे नहि करतै। जैन बंधु दान नमः। कुल लऽ कऽ प्रणाम करू। विवाह एक पुष्पांजलि सूर्यादि पंच देवताभ्यो नमः। ओहिठाम के चढ़ाओ जौ आ तिल। नमस्ते। सरस्वती माता की जय। ठंडा है, मारे बच्चा के। कथी? कथी निकले? लगा के दियौन। इदमन लेपनम शांति कलश गणेशाय नमः। में लिपस्टिक लागि गेल। दऽ दियौ या एहिठाम। नहि नहि। दीबू, ई एतऽ बेटा। दीबू, आय। प्रतिभा कतऽ अकेले अकेले घूमै है बदमाश। अरे बा, अरे बा, अय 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 अय, बाय बाय कर दे, हाय कर दे, हाय हाय नमस्ते। हाथ नहीं देखाया तैयो करी। गलो गलो घूम दो न, एकरा जगह मिल गेल है घूमऽ के, ताहि दुआरे कोच में नहीं होय, एकरा नीक नहीं लगे। बू हा घृत संयुक्तम जल नाना रत्न समन्वितम माया निवेदितम भक्ता गृहान सुर पूजिते एतानि नानाविध निवेद्यान श्री सरस्वती नमः। हाँ रे डिब्बा छलै एतेक रास घी हेतै फेकल, ओ बियाह वाला में आयल छलै किचन सबमे कतऽ छै धयल। ओ चुप, पूजा में बैसल। आ ओ वाला जे छै जे पुड़िया सबटा ओहिमे धऽ देलियै घी के। घी पुड़िया वाला हमरा भेटल। पूजा में बैठा है और ओहिमे गुस्सा छलैया करता है तो फल घी कहाँ से मध मिलेगा रे? दुनू छलैया पुड़िया। देवी माता सरस्वती चौक पर से मिलेगा फल। खुशी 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 आगमन हो रहा है मेरी सरस्वती माता का। नृत्य एकटा कर दियो लगी तो हम मंगबे नहीं खेत। 10 बेर हल्ला करिते कऽ कऽ तकरा बाद जे छै जे सरस्वती माता देल छै ओहिमे कनि, लेकिन हमरा धात्वा ओम मनोजूति जुखत्ता मादस्य बृहस्पतिर यज्ञमेमं तनोतरिष्टम यज्ञग्वं समीमं दधातु। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव मैया की जय, मैया की जय, शारदा भवानी की जय, शारदा महारानी जी जय, सरस्वती मैया की जय, दायनी की जय, दायनी की जय, वाहिनी की जय, बिना पुस्तक धारिणी की जय, सरस्वती मैया की जय, शांति कलश गणेश जी महाराज की जय, हनुमान जी महाराज की जय, महादेव की जय, शिवार की जय, हर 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 महादेव। हाँ गाइस, तो हम सब हरेक साल सरस्वती माता के मूर्ति लाबि कऽ सरस्वती पूजा बहुत एकदम निष्ठा से एकदम मन से मनबै छी और सरस्वती माता के कृपा से सब चीज नीक है गाइस। सरस्वती माता के भजन जयती जय जय माँ सरस्वती आइए साड़ी लगाबऽ पड़तै ने। गाइस आरती भऽ गेलै, आब खोइछ भरऽके समय छलै माताके खोइछ भरऽके, तऽ हम अपना 5 बजे चाउर सब दऽ देली, जे सब विधि से रहै से कऽ देली गाइस। फुकना के चोट लागि जेतै। ना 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 ना, अब हमरा डर कते दुखाइ। दिल वाला ढिमकी के देखियो ना, अगरबत्ती गारे वाला। हम तऽ कते देख दिल वाला ढिमकी के कते चिकन है भूर भेल। वाह अगरबत्ती ले इहो हंसै कहै छै हाय। दोस्तों तो मैं बनाने जा रही हूँ सरस्वती माता के लिए प्रसादी। कोई भी आएंगे प्रसादी लेने के लिए तो प्रसादी हम लोग खा लेंगे। अपने खा लेबी कि देबै? जा सॉरी खिलाएंगे। अरे कोई इसमें सेवई डालो। कहाँ है सेवई? कतऽ है? बनबऽ पड़तै। अरे छान ना सेवई, छान ना। नहीं चाची खीर बनबऽ सेवई के। ले टीका कर दी छला झुमकी। हाँ गे टीका नहीं कैलिए, हमरो कह दे जा। चार धक्के टीका कर ना। कतऽ करू अहाँ के से नहीं समझ कतऽ कह दे। पूरा चाउर वाला टीका नहीं कर पड़ी आई के दिन। ले कतऽ लगेबी कहीं बीच में? टिकली के ऊपर। ऊपर हाँ एकदम गजब लागलो गजब। नहीं देखिए से नहीं सब कुछ देखिए, धन धन दिए वाला लक्ष्मी माता, हाँ वो भगवान भेल, बुद्धि दिए वाला सरस्वती माता, ज्ञान दिए वाला सरस्वती माता, आ सब सब भगवान दिए वाला। कला दिए वाला सरस्वती माता। हाँ तऽ से हम अपना सबके हाँ अपना सब कलाकार छी तऽ कला दिए वाला सरस्वती माता है जो समझ जे हो। हाँ जकरा लग सरस्वती माता रहे है तकरा कुछो चीज के टेंशन नहीं रहे। पूजा के बाद हम सजबी छी। सरस्वती माता के यही खुशी का तो प्रसादी बना लेलिए, अब कोई एते तो सबके देबे। प्रसादी बाँटि सकै छी ने आब? अथी बाटी नहीं है। बाटी कतऽ हौ रे पीपी? ओतऽ से पुगि जायत। आ या है ना, पुगि जेतै एते से हमरा एते प्रसाद से भर। आ उ लड्डू नहीं देलिए। लड्डू कम देर में खेबै, ई खेलै। कहतियै तऽ 4-5 किलो अहाँके मंगा दितियै स्पेशली। हमरा सेब ई बड नीक लगैए, ई बड खाइ छी हम। बड चिकन लगी हमरा प्रसादी। ले दिबा, ले तऽ प्रसादी ई ले। खालू हम। मम्मी के लागी खा लू। साथी सब तऽ देखियौ सरस्वती पूजा तऽ भऽ गेलै, आब ओतऽ खेनाइ पिनाइके व्यवस्था भऽ रहल अइ, आटा सना गेलै, आब आहो पूरीके लागी। और एतऽ सब्जी बनि रहल है। किस चीज का सब्जी बन रहा है माँ जी? ये बरकाउली, आलू, मटर, टमाटर। बरकाउली मतलब ब्रोकाउली, आलू, मटर, ब्रोकाउली। टमाटर, आलू मटर। बड़का हंडी में बन रहल है। हंडी कथी के है? तऽ आटा ओतऽ सनाई है, ओतऽ सनाई, सीधा पूरी छानेंगे और खाएंगे। की बात? भूख लग गया है। भूख तो हमको लग गया है गाइस, भूख तो हमको बहुत जोर से लग गई। क्यों चिखला दे? कस्तो टेस्ट आएछ? आ ए, अलिकति नुन चाहियो, 3-4 चम्मच। आंटी अपना लाथी कर। एना एना करता करता कर ना, वीडियो बनबै छी तऽ नहि कर। हाय। ऐसे से कर। सीख लेनी हो सब चीज। नमस्ते कर दे। हाँ, जय। दाँत है दाँत। दाँत चारटा दाँत मात्र अछि। अहाँके 12 दिन के। गाइजो गाइजो पूरी पक गयो रे, थोड़ा अलिअलि रातो गर्नुपर्छ। लज्जदार, मैं खाऊंगी अब। मुँह कान फड़बाबऽ के होता आइ तक हम कहियो कानैत देखना ही नहीं छियै। दीवा के कहू, एहन आदमी होइ। तिनका पिटियो ने दीवा के। ये रूम पर कखन तक कॉलेज रही? कनैत रहे। वीडियो का कले हे गे, हमरा मन करो कर केहन होइत होती कनी टाइम। खाना खा लेली गाइस, पूरी तरकारी खा लेली और कार्टूने से बतियाइत रहे, ओकर पेंटिंग से बतियाइत रहे। बिंदी चाही, उखाड़ देलकै बिंदी। बा! अपना सटे हमर बिंदी उखाड़ के अपना में सटे। देखी तऽ गए गए गए। सर टाँसी दे, बिंदी टाँसी दे, टाउको मामाले लगाइदे, टिक्की टिक्का लगाइदे त, टिका लगाइदे उम्हर ताइक टिका लगे। प्रसादी खत्म होने वाला है, ये प्रसादी बांटने खत्म नहीं हो रही है। जय हो सरस्वती माता की। जते प्रसादी बटेतै तते नीक होतै। प्रसादी बटेगा तो सब में बटेगा। भऽ गेलै प्रसाद, भऽ गेलै ओनी के। हाय, सरस्वती मैया की जय। हाँ देखियो आदमी सब। ऐ तू नहीं बजले, कही सरस्वती मैया की जय। फेनु कही सरस्वती मैया की जय। खैने नहीं छे? खैने छियै, बेसी दम दऽ के बजै छी तऽ प्रेशर पड़े हो। कही ना, प्रसादी खा लेली? केहन लागलो? बड़ चिकन। हैं? कौन चीज हुआ है? रुपैठा से आयल है। भगवान आई रौदा उगा देलकै, नहीं तो ई सब ठुठुराइत रहती जाड़ से। दीदी, जाड़ जितना भी हो स्टाइल नहीं खत्म होना चाहिए। क्या? ठंड जितना भी हो पर स्टाइल नहीं खत्म होना चाहिए। अही बेर अथी रौदा उगल है, नहि तऽ गे कते जाड़ होइ छलै। हाँ, कते जाड़ होइ छलै ना। स्कूल में साचो बड़ जाड़ होइ। सच कहै छी, सरस्वती माता हे सरस्वती माता, बड़ जाड़ होइ छलै। एहि बाजी गरम कऽ देली तऽ हम बढ़िया कपड़ा लगा कऽ अबली, नहि तऽ स्वेटर मोटका पहिरती तऽ केहनो नहि लगती ना गे, ना गे रस अथी झुमकी ना गे रसली। कथी में अरे अथी ला ना बॉक्स ला ना छोटका बॉक्स पहिले पानी पी के अबै छी। है के ओइ पार फोन कर। है के तऽ लै के चल तऽ। बस सुतल है हमर बेटी। सरस्वती पूजा के प्रसादी बांटऽ वाली देखियौ कते एकदम पैघ आदमी देखियौ। यौ प्रसादी बटा मैथिली सीख लेलहुँ अहाँ। एहन भाषा बजू कि सब बुझे। लू ना। अरे यार what is दिस? काला चश्मा काला mask. Who are you? You are thief. Mask हटाओ, मास्क हटाओ, चश्मा हटाओ। This is a चोर। वाओ this is a चोर। यस ले प्रसादी ले। देखिए प्रसादी। कही thank you, कही thank you, thank you. हाँ गुड। आ मास्क खोल के प्रसाद खाए पड़तो। तब ने बाद में thank you. मतलब गुड। एतना स्टाइल भऽ गेल। हाँ देखली हम एकटा मैनर सिखा देलियो thank you वाला। देखली तोरा भोर से कोई thank you कहलकौ? देखी अब से देखी thank you कहतो सब गोरो। सब आदमी के thank you कहू तब प्रसादी। प्रसादी। मोटू सेठ पलंग भाग गेल कहलक के thank you कहता। Thank you कर मेरे लेके प्रसाद। ओके साथी सब, तो अहाँ सब ई ब्लॉग देख लिए। ई ब्लॉग इतने मात्रे नहीं, एकर पार्ट 2 सेहो आबऽ वाला है, सरस्वती पूजा के पार्ट 2 ब्लॉग, जाहिमे हम सब मजाक मस्ती डांस भाषण सब चीज़ होते। तो अगला पार्ट के लागि रेडी रहब। Thank you so much for watching my blog. जय सरस्वती मैया।